यह हमार बंगला है। अच्छा। ये सबटा देखता है ना, ये आता से आता सब हमरे है। अच्छा अच्छा है। कॉलो है वहाँ पे, कॉलो वो अच्छा। पानी पीते हैं ना। हाँ। वो कल है। अच्छा। ये हमारा घर है, इसी में हम सोते हैं। तो चलिए। की कहू चाचा, अहाँके जे बेटा है ना दरभंगा में पढ़े है, पढ़े नहीं है, एकदम बाइक लके आई छोड़ी ल आई छोड़ी लग उड़ैत रहैया, हट गाड़ी घूमते रहैया छोड़ी सबके पीछे। हे जे माथा खराब भऽ गेल तोरा। हमर माथा नहीं खराब भऽ है, ठीके कहै छी अहाँके हम। पढ़ाई लिखाई के पाइ दै छियै बढ़िआँ से, ओकरा जे खाना पीना जे हेंट पेंट होइ छै, कॉपी कलम तऽ बुझिते छियै स्टैंडरिये कारबार बर बाजार में चलै छै। हाँ, चलै छै। सब कुछ पूरा बियर कर रहल छियै, दऽ रहल छियै ओकरा। अहाँ दै छियै ने पाइ। हाँ। लेकिन पढ़े नहीं है, छौड़ी सबके पीछे पूरा पाइ उड़बैया। पढ़ै नहि यऽ नहि। तऽ पढ़ऽ के लेल दै छियै। अहाँ पढ़ा दै छियै ने, गार्जियन तऽ पढ़े ला पाइ दै है ने। कहै छियै बड्ड नीक काज, बड्ड नीक बात कहलहुँ, लेकिन एकटा बात जरूर यऽ, हमर बेटा बड़ा ईमानदार लोक छै। हमरा अहाँ गप्प पर विश्वास नहि एहि दुआरे, अहोठाम गामो पर पढ़बै लिखबै छलै तऽ ककरोसँ माने मतलब नहि रहै छलै, अपन पढ़ाइ लिखाइ केलक। अहाँ कहै छियै जे दरभंगामे एहि तरहे बात कऽ रहल छै, हौ झूठा बुझाइए हमरा। हम झूठ बाजै छी ने अहाँके? अच्छा कनी दिन रुकि जाउ, देखबै अहाँके पूरा सच की पता चलि जायत अहाँके। कनी दिन की, हम जिंदगी भरि रुकब तैयो ने हमरा विश्वास हैत एहि बातके। अच्छा ठीक छै, देखबे करबै। होइ छै। अच्छा। देखै छियै ओकरा हम, जे हमरा बुझाइए नौकरी लैएटा लेतै, सरकारसँ लड़ि के नौकरी लेतै कलम बदौलत। हमरा बाबू घरे में है। आइ काल्हि के जे युग छै, जमाना छै। गोर लगै छै बाप। की कहलियै? ई छौड़ा कथी ला माला उला पहिरने छै? देखै छ ने बियाह केने ह। ए। ए कथी? एता एता बौआ। आँय? परीक्षा बढ़िया जकाँ देलह ने? हाँ। आ ई कथी पहिर लेले? आब पास भेल ने? ओहि कल वाला नहीं है, पास वाला नहीं है। तऽ कथी वाला ह? पास भेलै ने तऽ पाइ नहि छलै माला किनै लए। नहि छल? दुनू आदमी संग एके एके क्लास में पढ़ै छलक हँ? ओ छै दोसर क्लास में, हम छै दोसर क्लास में। ई बैठू बैठू, कत ई के छथिन? बाहर अथी कऽ लेलियै हँ। कथी? हेरा फेरी। कथी कहै छै? नहि बुझला? नहि बुझलियै तें ने पुछै। बियाह कऽ लेलकै। हँ रौ। हाँ। नहि रौ, तोरा पढ़ाइ लिखाइ लए ढौआ कुली देलियौ, एते दिन पढ़ौलियौ लिखौलियौ। लोक पढ़ै लिखै छै तऽ आगाँ बढ़ै छै, नौकरी चाकरी होइ छै, आकि तोरा पढ़ि लिख के कहलियौ इएहमे कोचिंग करै लए। तऽ पढ़ि हो लेली आ बियाहो कऽ लेली ने, तोरा भीड़ नहि ने पड़लो। बियाह तऽ तू कऽ लेली, बियाह केलियै? हाँ। के छै तऽ बियाह केलियै? बियाह एकरे बियाह। एतऽ बैठ, एतऽ बैठ, एतऽ बैठ पहिले। जो नहि मारी, नहि मारी, नहि मारी, बैठा बैठा कही। रुपैआ नहि मारबै एकरा। देखो पढ़े लगता कहले पढ़े। 5 लाख रुपैआ हमरा प्यार पर के दै लए दोसर आदमी आयल छलैया जे अहाँ अपन लड़का दऽ दिअ। अच्छा। कनि अखन पढ़ाई लिखाई करै छै, शादी विवाह नहि करबै। अच्छा। जिंदगी भरि 5 लाख रुपया काम देता। 5 लाख रुपैआ कनिए बुझाइ छौ? आ एकर बाद अपाची गाड़ी गछने छलै अरे। 5 लाख रुपया मांग वो कदमा कर क्या तो। देखियौ। देखलियै, कहली अहाँके तऽ बात नहि बुझलियै। करी किया भऽ हेतै? तो 5 लाख रुपैआ लेबै तऽ ओ लड़की खराब भऽ जेतै? तो लड़की के तऽ एक सीटी मारो तऽ जाहि ताहि खून बहऽ लगै छै। ओ पप्पा ओकरा कथी कहै छै, छदिया बेटा के बियाह करलकै, 10 लाख रुपया लेलकै, बहुत तऽ भागो कोई पुछबे नहि केलकै गाँव हे अहाँ किया खड़ा भेल छी? जा ने रहियौ उम्हर। ओना हरिया तो कनिया कनिया हम नहि बुझबौ। तोरा बियाह करै लए ने, तोरा बियाह करै लए कहने छलियौ। यौ तोरा तऽ हम पढ़ऽ लए भेजने छलियौ, बियाह करै लए नहि भेजने छलियौ। हमरा कहै छल, तोरे संगे छियौ कि ने? हाँ। हमरा कहै छल जे चाचा यौ, एना एना बात छै, अहाँ लड़का के देखै छी हम। ई छला तऽ पढ़ै में मार घुसकल छै। भूसकोल छै तऽ काम कते नीक छै, अखन तक तऽ प्रतिष्ठा बचा के छै my बाप के। यहाँ पोकी के बजल। तोरा हमरा ई टोपा टोपी फेंक उम्हर के। ए बाबा भगवान। तोरा साथे विवाह करबो। घर से तब बियाह करबा। के कहल को? कोई हम नहीं देतो। 5 लाख रुपया हमरा कतऽ से औतै? बस लो लो छोड़ दीजिए। कतऽ से औतै 5 लाख? नहीं, आप कितना मार रहे हैं? हमर बाप है। कतऽ से औतै 5 लाख? कतऽ से औतै? जमीन बेच ला 5 लाख रुपया बोल दो। जमीन बेच, जमीन बेच के तऽ तोरा पढ़ौलियो लिखौलियो हैं? लोग पढ़लकै लिखलकै नौकरी केलकै, तू मौगी के व्यापारी केना ने भीड़ गेलै। ए बाबा हम मौगी के मार खबर बुझलो। आइरो बौआ पढ़ै छै तऽ मौगियो व्यापारी होइ छै। तऽ और बाबा गाँव घर वाले जो नौकरी करना ई छोड़ी व्यापारी छोड़ नहि दाही। बाबा घर वाले जो व्यापारी छै। केना बुझाइ छौ? ना बुझलो। बुझाइ छौ की से कभी? अब चुपचाप बेसी भाषा नहीं ला बुझलो। ए जाओ वहाँ एठाम से चल जाओ। कथी ले जाओ? हम नहीं जाएंगे, हम शादी किया। तू नहीं जाएगी तब क्या करोगी यहाँ? सो बताओ, तू नहीं जाओगी तो क्या करोगी? हम इनके साथ रहेंगे। इसके साथ क्यों रहोगी? हम इनसे शादी किए तो इनके साथ। शादी क्या मेरे विचार से कि तुम अपना विचार से करो? विचार से कौन मतलब था? बाप से बाप का रहा ना हुकुम चल। नहीं नहीं नहीं, तो तोरा हमको वो नहीं फ्री छोड़ के क्या कर ले? तो फ्री छोड़ ले तो हम गलत काम कर रहे हैं। नहीं नहीं जाती, जाओ वहाँ चल जाते रहो, जाओ। हम नहीं जाएंगे। तुम नहीं जाओगे? नहीं। इसके साथ ही रहोगे? हाँ, इन्हीं की शादी के तो एक साथ नहीं रहेंगे। शादी करने से पहले हम बड़ी सोची ना, आप कहीं माथा साल कहीं सोच ना, बड़ी चिकन बोलिए हैं? बड़ी चिकन कहीं सोच, कहीं सोची बड़ी चिकन छे। क्या दिन के खर्चा एकरा संग में हेते? से तो नहीं हेते बाबूजी तक सम्हारबा ने करी दिन। बात तो सोचे वाली छे, माथा तो गरम भ गेल है, लेकिन सही बात है, लड़की बढ़नी छै तैसँ जरूरी नहीं है। व्यवहार आचार विचार ई हेबाक चाही। अखन तऽ हम एकर आचार विचार नहीं बुझलियै। ए बेटा के लिए तऽ एलै या शादी कऽ कऽ दुनू गार्जियन के पता नहीं छै, ने हमरा पता छल जे हमर बेटा ई तरह करैया, जँ एकर बाप हेतै ओकरो नहि पता हेतै एहि चीजके, तऽ ई तऽ खराब भेलै। तब एकरा जरे शादी कऽ लेलकै बिना गार्जियन के पूछने, केना हम रहऽ दियै घरमे? अब की करबा बियाह करल के तऽ? अरे तोरा सबके विचार रहतै से बात। आब रहत बियाह करल के तऽ। बाबा है ना सब दिने से दुलार मलार करै छै। अखन को हमरा कते दुलार मलार करके देख लिया। बुरा नहीं मानो। नहीं, हम क्यों बुरा मानेंगे? आपके पापा जी हैं, कुछ भी बोलेंगे, बड़े हैं। बस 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 बुझनुक छै अहाँ, बड बुझनुक छियै। अब दियौ सुति रहै छी कनी देर, ओंघियो लागल राति भरि जगल छी।